ले बा नहिला में छलियै यहाँ तऽ पोखली में नहाय छलियै, कते नीक लगै छलै। आ यहाँ एतबा तऽ दूगो घर बना देले छै, की कहै छै, ओहिमे साबुन ले दो, कपड़ा ले दो, पानि ले दो, तब न हो। हमरा तऽ नहि हुआ वाला। एक दिन तऽ गेट में थकैते गेल रही हम, हमरा तऽ निकल ही नहीं होइत रहे। तैया के कोले पर हम खूब नीमन से लगल लगल के दिल दीवाने का दोला मिल याल के लिए, दिल दीवाने का दोला मिल याल के लिए, मैंने लगा बसंती हो, मैंने लगा बसंती दोला मिल याल के लिए, दिल दीवाने का दोनों दिल दोल के लिए। कितने सुंदर लगे थी कॉल पर, खूब सुंदर तो नहाते खूब लगल लगल के मैं थोड़ा थोड़ा खूब थोड़ा थोड़ा के आ नहा लै छी, कोनो देखबे नहीं करते। बाथरूम में हम कहियो नहेबे नहीं करी, तो हम बाथरूम में क्यों नहाय दा बड़ा बाथरूम वाला हमर छाय बने निको होइ छै। बाप रे, खुला में नहाय में भी नीक लगते, की कहिए। अरे बाप रे, हाँ एना साबुन लगल लगल के खूब सुंदर छै। खुला में नहाय के मजा कुछ होत। नहिला में थली फलाक पैंट पेर के पोखरी में खुद उग जाए चली, थोड़ा तब के साथ दांत पर तैर जाए चली, कितने निक लगे चली। अरे बाप रे, मन खुद खुद भऽ जाइ छै एना में नहाय लगतै। अब तो हाँ नहा लू ना हूँ। नहि, हम नहा लेलियै। ठीके थी। भैया, भैया। हाँ? एतऽ सुतल छियै? की होलो? आ भौजी के देखियौ, खुला में नहाइए, छौड़ा पीछे से देखै छै। आइ फेन कॉल पर गेलै नहाय हाँ ला? फेर आ, मच तऽ? मच के हाथ पैर वाह। छौड़ा देखै छै पीछे से, बहुते देर से ठाढ़ छै कॉल पर। हाँ, कॉल पर। ओ छौड़ा के पकड़ता रहा ना, ई के हा कौन, आना जल्दी से। हैया आबै छै भैया, कॉल पर नहाइए, देखियौ। बाप रे, देखियौ देखियौ छौड़ा के देखियौ ने। हाँ? देखियौ देखियौ। है तू कथी भेलै? है आ त ले रही तू। क्या दिन मना केलहुँ कथी? बनाइ रहल है। क्या दिन की चक्कर हम से ओकरा तरकारी बोल ढाप बोल के आयल के छलियै, और नहा तरकारी ढाप के आयल छलियै। कथी भेलै? कुत्ता नहाय छलियै। अहाँके देखेलहुँ ने हम, छौड़ा देखै छलै ने? देखलियै नहि तऽ। आ नहि देखै बैठना तऽ बैठते तऽ बात नहि सुनते, कहै छै झूठ बाजै छै। ओ छौड़ा निंघा निंघा कऽ देखै छलै, आ ई आओर देह हाथ के मजै छलै, साबुन लगबै छलै। तऽ बाहर मे नहाय मे मन लागै हौ? बाथरूम बनल है, बाथरूम मे नहि नहेतै आ जेतै ओहि कल पर नहाय लए। हमरा देखै छलैया। तऽ केकरा देखै छलै? हमरा के? हमरा भेलै हिनका देखै छलै। ओकरा केना देखतै? हाथ धोइ लए। ओ है तोरा जकाँ लेरही, बाथरूम मे नहाय लए एकरा नहि नीक लागै है आ कल पर नहाय मे मन लागै है। बाथरूम में हम थकैत जाइ छी। चकैट जाइ छी कन। हाँ, आ ओहिमे ओहिमे धुकै छी ने तऽ ओहिमे फैंते जाइ छियै। गाना गाबि गाबि कऽ गाबि गाबि कऽ हाँ नहाइ छलै। आ ओ छौड़ा निंघा निंघा कऽ देखै छलै। नहिला में हम पोखरी में नहाय छलियै ने। गेल छलियै, दोबारा गेलै तैयो छौड़ा ठाढ़े छलै। हम नहि देखलियै कोन बहुत पता छलियै। अहाँ तऽ सीधा गाना गाबै पर ई ध्यान की देखतै एकरा? तऽ एकदम अपना मूड में गाना गाबै छलै, नहाय छलै। कोनो भी आदमी के अपना काज में बेथी कऽ के विथेद कऽ के ध्यान दिए के चाही, दोसर के ऊपर नहीं देखे के चाही कि कोन की थी नहीं थी के। आइ जे ओ छौड़ा देखै छलो, काल्हि हो कऽ दूसरा तीसरा कोइ तोरा लेने चलि जेतौ तब की होतौ? वीडियो बना लेतै। हम उएह ने, आ वायरल कऽ देतै वाला नहीं थी ककरो तेते मोट के थी, कोनो उठेबे नहीं करते हमरा। नहि उठेतै तऽ मोबाइल में वीडियो बना के वायरल कर देत ने। तब की करबिही? वायरल के कोनो हम थाना फिरी थलिए, अपना कल पर नहाय थलिए। आ तोरा बाथरूम में नहाय की होइ हौ? हम नैहरा में हम पोखरी में नहाय थलिए। बाथरूम नहि रहतै तऽ कहतियै बाथरूम हाँ। नहि छै। आ हम छै तऽ बाथरूम में बाप नहि दल में नहीं नहाने थी, बाप दल में हम बाथरूम में नहीं नहाने अहाँके थी। सासुर भेल ने। थाथुर थी तऽ की भेलै? तऽ हम अपना पोखरा में नैहरा में नहेबै? पोखरी में नहाय थली। दाँत बाप दाँत पर तैर जाइत छली नहेला के ऊपर बाद दे- किछु अलग तऽ छलै तोरा ला की इहो पकड़ी बना दियौ? हम कहाँ कहै बीच छी? अंगना में पखरी बना दी। हाँ, आ कुछ कुछ के नहीं हेतै। इतने दिक्कत है तो हमरा अपने एगो बाप के फराको घरे पता खरीद दे, हम नहीं रहबे त। फराको खरीद। आ ई दौरी के लेके रहे तो हम नहीं रहबे त। हम तऽ रहबे करबै, हमर घर बाथरूम में अरे अरे बाप के घर तो नहीं, तू बाप- बाथरूम में न न बाथरूम में के न नहाते ती निकिया नहीं देते, वो निकिया नहीं देते हमरा। हमरा नहीं बाथरूम में धारा फिराइया, न लैट्रिन में धारा फिराइया, न बाथरूम में नहायल दाइया। भैया, एक काम करे, घर भेज दी। एकरा इहे करबे करछै न, ई बाप जिंदगी में नहीं हेतै बाथरूम में तऽ नंगटे चल न। आदमी देखै छै ना। चल नंगटे। ऐसा नहीं कि घर भेज दियो। घर भेज दियो। हाँ, हमरा पठा दे। हाँ, जाओ। हाँ, तऽ आउ कथी? हाँ तऽ। हम आबै छै टेम्पू चाही रिक्शा वाला के देखने, एकरा हम दैये आबै छी। हाँ, ठीक फराक है। पहिराउ। तू आ टेम्पू लेके, हम पूरी पका के हाँ, छोड़बो। फराक पहिराउ। हम पूरी पका के छोड़बो।